अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में पहिल बेर भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में सरकार बनल अछि। भाजपा के वरिष्ठ नेता सम्राट चौधरी मुख्यमंत्री के रूप में पदभार सम्हारने छथि। एहि घटनाक्रम के आलोक में 24 अप्रैल के बिहार विधानसभा का विशेष सत्र बजाओल गेल अछि। एहि सत्र के बिहारक राजनीति के लेल काफी महत्वपूर्ण मानल जा रहल अछि। एहि सत्र में मुख्यमंत्री सम्राट चौधरी सदन में विश्वास प्रस्ताव पेश करता आ अपन सरकारक बहुमत के प्रदर्शन करबाक प्रयास करता। महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के पत्नी अमृता फडणवीस टीएमसी से जुड़ल मामला पर प्रतिक्रिया दैत दावा कयलनि जे हुनक कार्यकाल के दौरान एक्सिस बैंक में सेहो धर्मांतरण से जुड़ल मामला सामने आयल छल। ओ कहलनि जे एहन घटना बेहद चिंताजनक अछि आ कॉरपोरेट जगत में एहि तरहक मामला पर सख्त कार्रवाई होयबाक चाही। बिहारक नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव लोकसभा में महिला आरक्षण बिल पास नहीं होए पर केंद्र सरकार पर तीखा हमला कयलनि। ओ आरोप लगौलनि जे सरकार महिला के प्रति संवेदनशील नहीं अछि, बल्कि चुनावी फायदा के लेल ई बिल आनलक अछि। ओ कहलनि जे ई लोक महिला सँ पैर धुलवाबैत अछि। तेजस्वी कहलनि जे ई पूरा मामिला एकटा साजिश के तहत आनल गेल छल, कारण जे सरकार के पहिने से पता छल जे ओकरा लग आवश्यक 2/3 बहुमत नहीं अछि आ बिल पास नहीं होयत। तमिलनाडु के पोन्नेरी में जनसभा के संबोधित करैत कांग्रेस नेता राहुल गांधी सीमांकन से जुड़ल हालक संसदीय घटनाक्रम के संबंध में केंद्र सरकार पर गंभीर आरोप लगौलनि। हुनक दावा छल जे ई कदम तमिलनाडु सहित दक्षिणी राज्यक संसदीय प्रतिनिधित्व के कम करे के गुप्त रणनीतिक हिस्सा अछि। रैली में बाजैत राहुल गांधी कहलनि जे हाल में संसद में पेश कयल गेल विधेयक के महिला आरक्षणक ओढ़ में पेश कयल गेल छल, मुदा एकर असली उद्देश्य सीमांकन के माध्यम सँ दक्षिणी आ छोट राज्यक राजनीति के ताकत के कमजोर करब छल। ओ जोर दैत कहलनि जे हम संसद में एकरा हरा देलहुं। हाल में नोएडा में श्रमिक हिंसा के मामला में पुलिस आ स्पेशल टास्क फोर्स एगो पैघ सफलता हासिल कयलक अछि। तेजी सँ काज करैत पुलिस आ एसटीएफ मुख्य षड्यंत्रकारी आदित्य आनंद के गिरफ्तार कऽ लेलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे नोएडा पुलिस के अनुसार आरोपी के तमिलनाडु के तिरुचिरापल्ली में गिरफ्तार कयल गेल अछि, जतय ओ नुकायल छल। देश भर के लाखों कर्मचारी आ पेंशन भोगी के काफी राहत दैत केंद्र सरकार महंगाई भत्ता में 2% के बढ़ोतरी के मंजूरी दऽ देलक अछि। एहि फैसला के बाद आब डीए 58% सँ बढ़ि कऽ 60% भऽ गेल अछि। निर्णय के अनुसार ई वृद्धि 1 जनवरी 2026 सँ प्रभावी होयत। केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव कैबिनेट के बैसार के बाद एहि घटना के घोषणा कयलनि। चेतना समिति, मैथिली साहित्य संस्थान एवं इंटैक पटना चैप्टर के संयुक्त तत्वावधान में आयोजित विश्व विरासत दिवस समारोह का अध्यक्षता करैत सुप्रसिद्ध इतिहासकार प्रोफेसर रत्नेश्वर मिश्र कहलनि कि रामशरण अग्रवाल इतिहास पुरुष छथि जे लखनदेई नदी के पुनर्जीवित क एकटा इतिहास रचि देलनि। बापू टावर पटना के निदेशक विनय कुमार कहलनि कि लखनदेई नदी के पुनर्जीवन एकटा अद्भुत घटना थिक। देश में एहन घटना विरले घटित होइत अछि जे नदी मृत भ गेल वएह जन सामान्य के प्रयास सँ पुनर्जीवित कयल जा सकल होय। एकरा लेल लखनदेई बचाओ अभियान समिति के सदस्यगण एवं नेतृत्वकर्ता रामशरण अग्रवाल के समाज पर बहुत पैघ उपकार छनि। नेपाल के नव सरकार नव आदेश जारी कयलक अछि। आब भारत सँ खरीदल गेल सामान पर 100 सँ बेसी के कस्टम ड्यूटी देबऽ पड़त। एहि नियम के अनदेखी करब महग भऽ सकैत अछि आ अहाँ के खरीदल सामान जब्त भऽ सकैत अछि। देशक आधी आबादी के राजनीति में समान भागीदारी देने वाला ऐतिहासिक महिला सशक्तिकरण विधेयक एक बेर फेर सदन में पारित नहीं भ सकल। एकर एकमात्र कारण कांग्रेस आ इंडी गठबंधन के रवैया रहल, जे लगातार बाधा क के बिल के रोकबाक काज कयलनि अछि। मीडिया से बात करैत बिहार प्रदेश भाजपा महिला मोर्चा के महामंत्री मीना झा तीखा प्रहार करैत ई बात कहलनि। मिथिला बौद्धिक मंच द्वारा प्रख्यात समाजसेवी आ प्रवासी भारतीय उद्योगपति स्वर्गीय सतीश चंद्र मिश्र जी के 5म पुण्यतिथि पर 24 अप्रैल के कहराकुटी के परिसर में कृतज्ञता दिवस के आयोजन कयल जायत। संगहि विशाल ब्राह्मण भोज के लेल सब आवश्यक तैयारी भ रहल अछि, जाहि में मिथिला क्षेत्र के लगभग सब गाम सं आमंत्रित ब्राह्मण शामिल हेता। एहि आयोजन में लगभग 50,000 लोकक उपस्थिति के उम्मीद अछि। मधुबनी जिला के सरकारी विद्यालय आ महाविद्यालय में पढ़ाई के दौरान मोबाइल फोन के दुरुपयोग, सोशल मीडिया पर रील बनायब आ छोट वीडियो रिकॉर्ड करे के बढ़ैत प्रवृत्ति के देखैत जिलाधिकारी आनंद शर्मा सख्त प्रतिबंधात्मक आदेश जारी कयलनि अछि। जिलाधिकारी बतौलनि जे शैक्षणिक संस्थान में पढ़ाई के समय मोबाइल फोन के माध्यम सं रील, शॉर्ट वीडियो आ अन्य सोशल मीडिया सामग्री बनाबै सं खाली शैक्षणिक कार्य प्रभावित नहि भऽ रहल अछि, बल्कि छात्र छात्रा के द्वारा खतरनाक स्टंट करे के घटना सामने आबि रहल अछि, जाहि सं ओकरा सबके सुरक्षा के गंभीर खतरा उत्पन्न भऽ रहल अछि। आदेश में इहो कहल गेल अछि जे बहुतो मामला में छात्र आ शिक्षक के वीडियो बना के हुनकर सहमति के बिना सोशल मीडिया पर अपलोड कयल जा रहल अछि, जे संविधान के अनुच्छेद 21 के तहत गोपनीयता के अधिकारक उल्लंघन अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।